और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। के कहलक अहाँके से बात आँय? अपना आँखि से देखलियै जे स्कूल नहीं गेल आ चौरी में बैठल है। हमरा कहते के हम अपना आँख से देखलिए खुद, खूब हंस हंस के बतियाई है। जब अहाँ अपना आँखि से देखलियै तो छोड़ के ला देलियै, पकड़ के लाबे ना अयलै यहाँ। ये हम केना के पकड़ के आनतियै? जब हम पकड़ के आनतियै तऽ कथी कहते, भौजिया फंसाबै है। हे भगवान, कत्थू समझ में ना आ रहल बा हमरा। पहले वही बझनिया से परेशान रहलियै, अभी छौरी नया नाटक कर रहल अगना में। ई सब रहे देत कि ना, मर जाओ कि की करू कि एकरा सबके मार दू। ई बझनिया तऽ चाहबे करे है टेंशन दे दे दुनू प्राणी मर जाए। आई घर में हम रही अकेले राज करी। जम्मा मन चढ़ाल दुलारी के ओकरे है सौतीन के। अहाँ तऽ कुछो कहै नहि छियै, मन चढ़ा के रखने छी ता भोगू। कथी करू आब हम? मन जे जरले ना हम पेट्रोल छीट के ना आग लगा देली तऽ फेर कथी? कहै छी नहि पढ़ाओ लिखाओ तऽ पढ़ेबै तऽ पढ़ाओ। सही बात कहै छी, पढ़ाई लिखाई सब बंद छोड़ी के आब इस घर से बाहर निकाल मुश्किल कर देबी हम ओकरा। स्कूल में गेल छल ग गिरथान बनै ले, से हम बड़ मान दान करै छी। आइ अबै है नहि तऽ 100 दिन के बढ़िया से पीटू, झड़का फड़का के मारि दू। ई बझनिया हमर ठान लेले अपना मन में कि एकरा दुनू प्राणी के चैन से न रहे दो। गे जब हमरा दुनू प्राणी के न कतू करे सकी छे तो ओइ छौड़ी के लगाबी छी आ फंसाबी छी। देखा तो कहाँ कहाँ से उपरा कभी आयत हमरा घर में, गांव के लोग की कहत हमरा? सब हंसत। ई सब बझनिया के वजह से आब। एना बजला से कुछ नहीं होय वाला है, बुझलिए? कुछ करू ने तऽ इज्जत नहीं है बचे वाला आब। अहाँ न लू टेंशन, कुछ न कुछ जरूर करबे, एकरा दुनू मुसीबत के रास्ता से साइड कर देबे हम, बुझलिए? कथी करू हम? कतऽ जाइ छियै? की बात? हम रौद में से लिए हमरा माथा दुखाय, पानि लऽ कऽ आउ। बैठू बैठू, शरबत बना दू? हाँ बना कऽ कुछो लाउ। अच्छा। दुलारी। हाँ भैया। चलि एली पढ़ि के? हाँ। सवेरे आइ छुट्टी भऽ गेलौ कैला? है सर नहीं आयल छलियै, ताहिसँ छुट्टी दऽ देलकै सवेरे आइ। गे दुलारी, तोरा से एगो जरूरी बात करऽ के छल, तोरा घर ही जाय वाला छलियौ, तू भने ओतऽ ही भेट गेलै। कोन जरूरी बात भैया, कह ना। गे कथी सोचलियै हम, एगो लड़का है बड़ बढ़िया पढ़ल लिखल, बुझलियै, हमरे रिश्तेदार में पढ़ते, आ तोहाँ बियाह शादी करऽ वाला भइए गेलै, ने बाप हो ने मतारि हो, बियाह शादी कर लेते तऽ नीके रहितौ। कथी कहै छ भैया बियाह शादी बारे में? अभी हम पढ़बै लिखबै कि बियाहे करबै? नहीं, अभी एहि दुआरे हम कहलियौ ग कि देखते छी तोहर भाई भौजाइ तोरा साथ केना करे हो, बियाह शादी कऽ लेबे तऽ घर बसि जेतौ तऽ नीक रहतौ कि, लेकिन बहुते बढ़िया फैमिली है यदि भऽ जेतौ एहि घरमे तऽ। हो भैया, हमरा तऽ बियाह करैके मन नहीं है अभी, आ तू सब कहै छ नीक लड़का है तऽ घरे जाके कहबे ना, हम तऽ गार्जियन नहीं छियै, हमरा भैया भौजीके कहबे ना जाके। गे दुलारी, तू पहिने रेडी होबी तब ना, जब बुझतो जखन ते तोहर भैया छोटकी भौजी के नीक घर बढ़े तो सब सीधे इनकार कऽ देतौ। ई काम तोरा बड़की भौजी बहुते होतो, बुझलिए? ताहि दुआरे एकरा से एक बेर तू बात करीहे। हो भैया, बड़की भौजी के तो अपने घर में रहना मुश्किल है, एकरा कैसे तू बात करेला तो हम केना एकरा से बात करबे, कतऽ से उ बियाह शादी हमरा करते? बात तऽ तू सहिए कहै छी दुलारी, बुझलिए, लेकिन छोटकी तोहर भौजी से बात करबो तऽ कनि मनि खर्चा बर्चा लागतै, कनि मनि दान दहेज लेतै, बेटी बेटा वाला धनिक मनिक है, ओ मानबे नहि करतै, बुझलिए? ताहि दुआरे ओकरा कहैत हमरा नहि नीक बुझाइत रहै है। भैया छोड़ दो ना, तू सब कैला एते परेशान हेबा, पढ़ लिख लेबै तऽ अपने नौकरी भेट जतै तऽ बढ़िया घर में शादी भऽ जतै ने। गे दुलारी, आजकल के समय में नहीं बुझै छियै, तू कतबो पढ़ि लिख लेबही ने तऽ नौकरी करऽ के लागी पैसा जरूरी पड़े है, घूस के जरूरी पड़े, तू कतऽ से तीर सकबी से नौकरी करबी? हो भैया, तू तऽ ठीके बात कहै छ, एक बेर तू अपने से भैया से बात करबह तऽ देखियो कथी कही। अच्छा ले होते बम बम भैया से हम बात एक बेर कर लेबै, जो तो जो। ठीक है, जाइ छी। जो जो जो। जा, एकर मतलब अहाँ घर नहि गेलियै, हमर वेटिंग करै छलियै? हाँ, हम वेटिंग कर छलियै अहाँके नुका के, अहाँ जे घास कटी छलियै ने सेहो हम देखी छलियै। पागल कहीं का, अहाँके घर पठेने छली ने तऽ फेर अहाँ रास्तामे केना के चलि एलियै से कहू तऽ। यार हम की कहू, अहाँके छोड़ि के ने हमरा एहि चोरी में से जाइके मने नहि करै छलै, हम आधा रास्ता में गेल छलियै लेकिन घूमि के चलि एलियै। की अहाँ छिते छी पागल तऽ घूमि के नहि आयब? हाँ हम पागल छी अहाँके प्यार में यार, आप बात केला नहीं बुझी छियै? हे अभी जाय दू, हमरा लेट होए है, घर जाय के है। यार अहाँ तऽ घर जेबे करब, लेकिन एगो बात हमर सुन लू ना, चलू ना कनी देर चौरी में बैठ के दुनू कोई गप करी छियै। एगो बात अहाँ अहाँ कहू तऽ अहाँ जरे जे हम मिनटे मिनटे में जे भेटबै तऽ घर के आदमी के जे पता चलतै तऽ सोचू तऽ हमर दशा की करतै। अहाँ पागल लेखा नहि करू, जाउ घर, हमरो जाय दू घरे। यार अहाँ हम जे भेटी छियै आ कोई देखती तब नहि अहाँके दशा करत। आय अहाँ कैला टेंशन नहि लगै छी? हे ओहिने तऽ ऑलरेडी हम लेट हो चुकल छियै, हमरा घर जाय दू ने, रास्ता नहि रोकू ने। होतै लेकिन अहाँ जाउ। हे आ एगो बात हम अहाँके कहि दै छी पोठिया, अहाँ भूलो भऽ कऽ हमर घर दिशा नहि जायब, न तऽ अहाँके कोई देख ले तऽ अहाँके खैर नहि, आ हमरा साथ की करतै से कोई ठेकान नहि है। होतै, हम अहाँके बात बुझि लेली, हम अहाँके घरे नहि जायब, लेकिन अहाँ चौरीमे आयब ने तऽ जरूर हम अहाँ जोरे भेटब। होतै बुद्धू कहि का होतै, लू चिकन से जायब। बाय बाय बाय, जाओ चुपचाप। होतै बाय। यार हमहूँ बहुते खुशनसीब छियै, बिजली हमर नहि होइ सकलै तऽ की भऽ गेलै, लेकिन ओकरा जोरे तऽ भेंट मुलाकात भऽ सकी ने, उहे हमरा लागी बहुते ही। ए, रुक तऽ, कहाँ से ले गया? स्कूल गेल छलियै। झूठ ना बोल, झूठ ना बोल, हमरा से कह दै छियौ। भैया कहाँ झूठ बजै छियै, हम स्कूल गेल छलियै। ए, हमे झूठ बोलै छियै? देख बौआ, निम्मन से पढ़ाई लिखाई पर ध्यान दे आ फालतू चीज में ना रह। आइ गे लबरी, हम नहि बुझै छियै तू पढ़ गेल छली कि कतऽ गेल छली, से छोरा सब भेटै लए नहि गेल छलियै? हे भौजी हमरा पर आरोप नहीं लगाओ, अहाँ देखलियै हमरा सब छोरा मर्दावा से बतियाइ छलियै। तोरा कथी ला भेजी छु बारा में पढ़े लिखे ला? कथी करै छै तू के? पढ़ाई लिखाई आइ छै तोर सब बंद, चुपचाप आई घर में रह, बुझले? घर से बाहर कहीं गेले तो सीधे गर्दन उड़ा देबू तोहर हम। हम तऽ कहै छी खून के धो ने एकरा। ये कथी भेलै? केना दुलारी के डांटे फटकारै छी अहाँ सब? की केलकै दुलारी से? गे टनिया, तू जे बोलै छै ने तऽ हमरा देह में खून खौले लगिए, बुझले? ई सब कल धल तोरे हो। ये अहाँ कहै ला कथी चाहै छियै? कथी हमर कैल धल है? कोन एहन बड़का पाप कऽ देलकै जे अहाँ ओकरा ओते डांटना छै, फटकारना छै, मारै छियै? ए, स्कूल भेजे वाला तू ही, पढ़ाई लिखाई चालू कराए वाला तू ही, वही दिन से बिगड़ गेली, बुझली? छोरा मर्दवा सबसे भेंट घाट करै छी बाहर में। के कहलक अहाँके दुलारी छोरा मर्दवा से बतियाइ छै? अहाँ अपना कान से सुनलियै, अपना आँखि से देखलियै? झूठे के आरोप लगबै छै कहू दुलारी पर। हो गई नगिनिया, हो गई डेनिया, हम देखलियै अपना आँखि से। हाँ ये दुलारी बौआ, ई जे कहि रहल है से सही बात है? नहीं भौजी, ई सब झूठो के हमरा पर आरोप लगा रहल है। अहाँके विश्वास है नहीं कि हम एहन काम कहियो करे नहीं सकै छियै? हाँ तू बड़ दूध के धोहल छै, गलती कर के सतबरती बनै छै। गे फ्रूटी, हमरा दुलारी पर गर्व छै, दुलारी एहन गलत काम कहियो नहीं कर सकै छै। झूठे पूछे के कलंक कैले ओकरा ऊपर लगबै छी तू? पहिले एकरा थोड़ू ना, एकरे पूरा मन चढ़ाल है से घर से केना ओकर छोरा मर्दवा लका भागि जेतै। हमर बात सुन ले, ठीक हो? ओहि घर में जे कथू भेलो न कथू, हम तऽ बोलित बोलित हम पागल हो गेल, सब हमरा बर्दाश्त से फाजिल हो रहल। एकरा बिगाड़े पर लागल छै, घर में सुख चैन से रह देबे कि ना? अहाँ सबके कहे के मतलब कथी? हम दुलारी के स्कूल में ज्वाइन करवा देली, ओकर नाम लिखा देली, तऽ हम बहुत बड़का पाप कर लेली। जे अहाँ सब हमरा पर हाथ उठाबै छियै, ओकरा पर अत्याचार करै छियै, हम सब कथी मनुष्य नहीं छी, जानवर छी? अहाँ एकटा दुनू परानी मनुष्य छियै, जे जे करबै से से होतै। हमरा सबके जिंदगी जिए के अधिकार नहीं है से। गे नगिनिया, तू जे जे कहबी से होती है घर में ना, हम जे कहबी से होती है घर में, बुझली? अपने मन से ओकरा स्कूल पठावे लगले आ ई बदनामी होती गांव में, तू जवाब देबी कि हम क्या? हम अहाँके अगाड़ी हाथ जोड़ के कहै छी, कल ओकरा बात में अहाँ उड़ै छियै। दुलारी के ध्यान बिना नहि, अहाँके अपन बहिन छी, कल ओकर जिंदगी बर्बाद करे पर अहाँ सब लागि गेल छी, से कहू ना ये हमर गलती है? हम पढ़ाबै लिखाबै छी तऽ हमर गलती तऽ हमरा दुनू के मार के अंगना में दफना दू, जे अहाँ सब दुनू प्राणी सुख शांति से रहब। अगर हमरा हिसाब से न चले ना तो तोहर बोली साँच कर देबो, अही अगना में खदिया खन के गाड़ देबो, बुझले? हैं, निकल यहाँ से, पढ़ाई लिखाई बंद, घर से बाहर डेंग रख ले, गोर काट दो, चल निकल। कथी करनी छै? चल यहाँ से, जो भैंसी के दही खाइ ला, जो। देखलियै कते छमकि कऽ गेलैया? आ ये तऽ एकरा सबके सीध हम कऽ देबै। हम तऽ कहै छी जहर माहुर आनू आ मिला कऽ हम खा कऽ मारि। आगे कथी करै छी? कहाँ कुछो करै छियै। आगे कहै छी कुछो नहि करै छी आ कन कन के हमर बिछान भिजबै छियै? कोन बड़का भारी बात कहि देलको से नेक चुबै छै गे? भौजी ये, हम कोनो लड़का से बात नहीं करै छियै, ने लड़का जोड़े हम फंसल छियै। अहाँ सब झूठो के हमरा पर आरोप लगा रहल छी। एनिया तऽ ये हमरा दने मुहे मुहे बजै है। गे, तोरा मारलियो कहाँ देना बैठ के कनी छै यहाँ आँय? सुन हमर बात ध्यान से सुनिए बुझले। एहि घर में तोरा रहे के हो, चुपचाप खो आ बैठल रह, बुझली? आ जे तोहर भौजी कहै छौ ओतने कर, आ वो भागिन के चक्कर में आ नागिन के चक्कर में न पड़िए, कह दै छियौ हम। ओकरा से दूर रह, ओकरा जोरे कभियो बजी देख लेलियो तऽ गर्दन उड़ा देबू। नहीं देखे छियै वएह सौतीन के सीखने है से सेम ओकरे जकाँ नाटक करऽ लगलै। लोक के जनबै है से हमरा भैया थोड़ि देलक। जै जैसा हटै जे बिछौन पर। कथी सोचे लगले? सीधा सीधा बात कह हमरा, फ्रूटी ल रहबे कि ओहि नागिन ल रहबे? भैया हौ, हमर बाबू माई के पूरा धन संपत्ति तू सब लऽ लेने छौ, हमरा साथे न केला खेल खेलै छौ। नहीं राखे के हो तऽ हम पूरा धन संपत्ति दऽ दऽ, हम अपन कतौ चलि जायब। देखलियै कते कान फूकि देने है, आब हिस्सा लै पर उतरि गेली। आब ओते सपना नहीं देख से धन संपत्ति हमरा मिलत। अते दिन से खियलियो पियलियो से में चलि गेलो, धन संपत्ति ए सिखल को धोछिनिया। ई बात सब तोरा के सिखल को? के सिखल को ई बात सब? हैं जाहि तो बाहर कौन सार तोरा एक दिन घर में रह दे छौ, खाइ ला दै छौ? हैं यहाँ कक्को के बेटा छियौ न तऽ अपना घर में रखले छियौ आ दूगो बोलियो बोल के तोरा खाइ ला दै छियौ, बुझले? ई बात हमरा केओ नहीं सिखेने भैया, तू सब हमरा साथे व्यवहार करे छ ने ओहि लागी हम कहै छी। अच्छा तऽ तोरो पाँखि निकलि गेलौ? हमरा ओते न सिखो, तू जते खेल खेली छौ ओते खेल के बैठल छी हम। ई सब तोरा नागिन सिखैलौ न, ओकरो हम देखबै छियै। एहन उपाय लगबौ न बाँस रहतै न बौसली बचतै, देखबी। आ चल निकले जैसे हे हर जगह हल सुन जे बना कर हे। ए फ्रूटी नहीं आओ तो कथी भेला बा अहाँके? हमर बात ध्यान से सुन, एकरा पर ध्यान देले रहो। सही में एकर बाप बहुत संपत्ति छोड़ के गेल रहे, बुझली? आ ओहि सारा संपत्ति के रेख देख हम करी छी, कहीं एना न होय कि बरसों के बनल बनायल खेल हमर एकरा वजह से बिगड़ जाए। ताहि लेल अहाँ एकरा साथे साथे ओहि नगिनियो पर ध्यान देले रहो, कथी कथी करिए ई सब, की की प्लान बनबिए। आ एगो बात आरो, दुलारी ओहि नागिन बिजली से कभियो मेल न होय के चाही, हमेशा दुनू दूर रहे के चाही। एहि बात पर ध्यान सेहो देब। हेतै हम एहिके लागी काफिर छै, अहाँ टेंशन नहीं लू ना। बाप रे माथा पागल हो गेल हबै घर में, हमरा कथी कहूँ। एक एक बात ध्यान से देखे पड़िए, निगरानी करे पड़ी। माथा दुखाए लगे, माथा जातू कनी अभी एकरा एक रति बजलै तऽ माथे जातू, एगो नटंकिए भेट गेलै। हटो दुलारी बौआ उठू तऽ। कैला अहाँ कानै छियै? आँय खाना खेलियै? तऽ चलू तऽ खाना खा लेब, चलू तऽ। नहीं जाए भौजी, अहाँ जाउ ना। एगो बात कहू तऽ दुलारी, अहाँके कानलासँ ओकरा सबके कोनो फरक पड़े वाला है? आ झूठे के अहाँ कानै छियै? भौजी हम झूठो के नहीं कानै छी, हमरा दूगो बातो कहि देती तऽ हमरा फरक नहीं पड़तै। आ हमरा लागल अहूँके बात कहिए गाड़ी दै हवा, ओहि लागी हमरा दुख लगी हवा। ओ बात छोड़ू न बौआ, हमरा दू थप्पड़ मारबे करतै, दूगो चारि गो बाते कहि देतै तऽ ओहिसँ हमरा कोन फरक पड़तै? कोनो फरक नहि पड़तै। लेकिन अहाँ चिंता नहीं करू बौआ, अहाँ नहीं कानू। अहाँ कते दिना भूखले प्यासले रहबै से कहू तऽ? चुपचाप उठू तऽ चलू बौआ खाना खा लेब। भौजी हमरा जीवन के लागे अहाँ कते सोचै छी, भीख उख मांगि के हमरा परीक्षा फीस देली अहाँ, आ पढ़बो लिखबो करै छी तकरा सबके जड़नी पड़ी। ये बौआ एगो कहावत अहाँ सुनने छियै, हाथी चले बाजार तऽ कुत्ता लगे हजार। अहाँ पढ़ि लिख लिअ, अहाँ अपन लाइफ बना लिअ, कैरियर बना लिअ, आ तकर बाद एहि सबके मुँह तोड़ जवाब अहाँ देब। अभी ते अहाँ हिम्मत कैला हारि जाइ छियै? हिम्मत बनाउ, हौसला रखबै तबे अहाँ कथू करऽ सकबै जिंदगीमे, आ हिम्मत नहीं रखबै ने तऽ सब दिन अहाँ पछाड़िए रहि जेबै। हे भौजी ई बात तऽ हम बुझली, आ सब स्कूले जाय ला मना कऽ देलकै तऽ हम केना कऽ पढ़बै, अपन लाइफ केना बनबै हम? ए दुलारी अहाँके स्कूल जाइसँ मना कऽ देलक ने? पढ़ैवला विद्यार्थी ने घरोमे पढ़ि लै छै, घरोमे पढ़ि लिख कऽ आदमी जॉब कऽ लै है, अपन लाइफ कैरियर बना लै है, बुझलियै? आ एहन बात है ने अहाँके एहनमे दुख लगैए ने मनमे जे हमरा स्कूल नहि जाय दैए, तऽ हम अपना तरफसँ पूरा कोशिश करबै, ओकरासँ बात करबै, कहबै दुलारीके जाय दियौ स्कूल, ओकर लाइफ नहि डैमेज करू। ए भौजी नहीं जाय पड़त एकरा सब ला बात करे, इंसान नहीं जानवर है, एकरा आगू ना जाब झुके। ये बौआ की होतै, अहाँके जिंदगी बनाबैके लागी ने ओकरा सबके गाड़ी हमरा झुकऽ पड़तै ने, गिड़गिड़ाबऽ पड़तै ने, तऽ हम झुकै लए तैयार छी, ओहि लागी अहाँ टेंशन नहि करू। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।